लोक कला रंग आ बेजोर के संयुक्त प्रयास में मधुबनी पुलिस लाइन स्थित राधा रानी बियाह भवन में मैथिली लोक उत्सवक आयोजन अत्यंत भव्यताक संग कयल गेल, जाहि अवसर पर मिथिला चित्रकला प्रतियोगिताक संग लोक नृत्य आ लोक नाटकक आयोजन सेहो कयल गेल। खबरि सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। खबर मधुबनी से अछि, जतऽ पुलिस लाइन स्थित राधा रानी विवाह भवन में मैथिली लोक उत्सव आयोजित कयल जबाक सूचना भेटल अछि। से एहि संबंध में विस्तृत जानकारी दैत लोक कला रंगक निदेशक अर्जुन राय जनौलनि जे एहि कार्यक्रम में मिथिला चित्रकला अर्थात मिथिला पेंटिंग प्रतियोगिताक आयोजन कयल गेल, जाहि में मधुबनी आ लग पासक जिला के सैकड़ों प्रतिभागी कलाकार लोकनि अपन सहभागिता देलनि। से प्रतियोगिताक अंत में प्रतिभागी मनोज झा के प्रथम, सुलेखा देवी के द्वितीय आ पिंटू कुमार के तृतीय पुरस्कार द सम्मानित कयल गेल। एहिठाम अहाँके ई बुझब जरूरी अछि जे विजय प्रतिभागी लोकनि के प्रथम पुरस्कारक रूप में 5100 टका, द्वितीय पुरस्कारक रूप में 3100 टका आ तृतीय पुरस्कारक रूप में 1500 टका देल गेल। संगहि विजय भेल प्रतिभागी लोकनि के प्रतीक चिन्ह आ प्रमाण पत्र सेहो देल गेल। एकर अतिरिक्त एहि कार्यक्रम में लोक संगीत, लोक नृत्य आ लोक नाटकक आयोजन सेहो कयल गेल। कार्यक्रम में संतोष कुमारक निर्देशन में कश्यप कमल लिखित मैथिली नाटक गोरख धंधाक प्रस्तुति भेल, जकर दर्शक लोकनि मुक्त कंठ सँ प्रशंसा कयलनि। फिर से बना देबनि गिरमोहार। अहाँ तऽ मुख्य चपाट छी। अरे उनका वएह गिरमोहार चाही, नहीं तो अन्न के प्राण त्याग देती। बोले चोरी महाराज, मुदा ई तऽ महाराज चोरी भेल तेकर नहि डर, मुदा जन गोटे गेल तेकर डर महाराज। ई राष्ट्रीय मुद्दा छै, धन चित्र के छै महाराज। अहाँ भाषण बंद करू। निराकरण सोचू ने। जकर दर्शक लोकनि मुक्त कंठ सँ प्रशंसा कयलनि। कार्यक्रम में पद्मश्री दुलारी देवी, राष्ट्रीय पुरस्कार सँ सम्मानित शिवन पासवान, विभा दास, समाजसेवी अरुण राय आ गायक कुंज बिहारी मिश्रक अतिरिक्त मारिते रास लोक उपस्थित छलाह। जनतब दी जे एहि कार्यक्रमक मीडिया पार्टनर मिथिला चैप्टर छल। से अपने लोकनि एहिना मिथिला चैप्टर देखैत रही। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरि सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद।